हां यो मिलले छथिन ना हमरा कतो नहीं एकरा से याद करू ना ओहि दिन जे ट्रेन में जाइत रहे त हम नीचा वाला सीट में अहाँ ऊपर वाला में रहे। हम केकरो से नहीं मिलम तो अहाँ अब जे है सुगल खोरी जे करना बंद कर दो बुझलियो ना। त बड़का चुगली छै रे कहां में त दिन गेले ककरो कहै लेल अभी चल जेबै कहै लेल लोक के खाली पाई पाई करने रहै छै। अहाँ के त कोनो विचारे नहीं है पैसा करे के अचार करबै। ए हेतै ठीक छै सुतू। अच्छा सुतलो में पाई पाई खाली करैत रहै छी अहाँ। हां हम भी सुतबै लेकिन भोरे हमरा फैसला क के बताओ पैसा के की करबै अहाँ। आब भोर हेतै तखन ना। अहाँ की कहू अहाँ के छोड़ू ना काल्हि नहीं फैसला केलियै तकर बाद देखाब हम अहाँ के की करब। अब फिर नहीं बड़बड़ाब लगाओ पाई पाई। ठीक है नहीं बड़बड़ेबै। चलू ये घर ये घर छी जेकर आधार कार्ड देखलिए ना अहाँ बैग में से निकाल के यहाँ घर छी। आओ भैया अपन सब मिलाबै छी अपने चोर आदमी सब लोग के बदनाम करे बदनाम करे हमरा दुनू में एते मार लगा देला कोई कैसे के नहीं। अच्छा अच्छा के मुंह काट फूट गेल हमरा दुनू के मार करे करे ये है। हां ये घर ए भैया कहां गेलिए त भगवानी भौजी है की भेल आइयो आ। नमस्कार भाईजी नमस्कार नमस्कार नमस्ते नमस्ते। चिन्हली हमरा? नहीं अहाँ के त हम नहीं चिन्हली। नहीं चिन्हली याद करू ना याद करू ना हम तो पहले मिल चुकल छी। ए हम तो एकरा कहियो चिन्ह देखबे नहीं केलिए। हम त आइ देखबे केलिए नहीं। नहीं अहाँ से त हम आइ पहली बार मिलबे केलौ ई भाई साहब से पहले मिल चुकल छी। हां यो मिलले छथिन ना हमरा कतो नहीं एकरा से याद करू ना ओहि दिन जे ट्रेन में जाइत रहे त हम नीचा वाला सीट में अहाँ ऊपर वाला में रहे याद आयल? ओ हाँ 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 हाँ। और अहाँ के से पहले हम मतलब ओतऽ स्टेशने पर उतरि गेल रहे ओतऽ की भेलै कि गलती से जे है ने अहाँ वाला बैग हम लऽ के उतरि गेली और हमर वाला बैग अहाँ लऽ के चलि एली। ए तऽ हमर बैग अहाँ लऽ एलियै रा? हाँ गलती से चलि एलै अहाँ के बैग हमरा पास आ हमर पैसा वाला बैग अहाँ के पास चलि गेल। हमरा घर में कहाँ कोनो पैसा वाला बैग एलै? भैया सुनलियै ह बड़ पाइ तोरा लग छौ खूब खर्चा कर रहल छ अगर हिनकर पाइ लेने छहु त दऽ दहु बड़ी दूर से आला है। तोरा के कल करे कि हमरा पास पैसा है? भैया इहे कहलक तोरा लग 25 तू देखली हां? नहीं देखलियै त नहीं लेकिन ई कहलक झूठ फूस के खाली बजे छै पैसा पैसा न हम ओकर से के पैसा ले लिए हन ओकर बैग कतऽ गेलै हमरा की पता। इएह बजे छल तोरा के कहल करे? हां हमहु सुन लिया है हमरा कहलको कैसे बता ना सुनही से नहीं होए हमरा ई भौजी कहलका। हां ये हां ये बौआ अहाँ के कहलक? हम से नहीं ने कहलिए हम कहलिए आइ काल्हि खूब धनी खाय वाला अइतै सब बाहर कमाई खटाइ ले नहीं जाइ है ये अनुमान लगेलकै। हे भगवान हमर बैग में कपड़ा लत्ता छलै तै दुआरे हम चोरी भऽ गेलै तै दुआरे हम बाहर नहीं गेलियै चलि एलियै। हाँ हाँ ओते झूठ नहीं बाजू सबके थाहे भऽ गेल छै तऽ ओते छुपावे के कोन बात ये अहीं के कनिया दूध लावे गेल छल हमरा घर पर तऽ कहलकै। हमर कनिया कहलक? हां हां अहीं के कनिया कहलक। ये हम कतऽ से बैग लेलियै केकर पैसा लेलियै जे अहाँ कहलियन ये? यो हम ओनाहिते कहलियै दूध के पैसा बांटे छलै तऽ झूठ बजने छलै हिनका से नहीं तऽ दूध देबे नहि करै छलै। से अहाँ झूठ कना के बाजि लेलियै ओहो कहै छथिन से हमर बैग बदला भऽ गेलै यहू कहली इहे बात बहाना तऽ खूब बनबल होइए। देखियौ बहाना वाला बात की अहाँ देखलियै ने हमरा भोरे पैसा आय से बात सेमे सेमे एको रुपया हमरा घर में है नहीं कोन छै। देखियौ झूठ नहीं बाजै छै ओहि दिन अहाँ नहीं दै छलियै तें हम अहाँके कहलहुँ हमरा की पता कि पैसा चोरी भऽ गेलै। तऽ बात मिल गेलै कना के जे बात अहाँ बाजै छलियै से बात ओहो दुनू के मिल गेल। अहों कहलियै वएह बैग वाला गप आ भाइयो वएह कहि रहल छथि बड़ी दूर से आयल छथिन अगर लेले छी अहाँ सब तऽ अगर नहीं ई लेनही छै बुझलियै। ए हमरा घर में पैसा वैसा नहीं छै अहाँ सबके अगर झूठ बुझाय ना तऽ जाओ घर में चेक कर आओ। देखो सब आदमी के थाहे भऽ गेलै तऽ अहाँ कथी ला ओना करै छियै ओना नहीं बुझे तऽ पुलिस प्रशासन मंगा के तब करू बुझली कि नहीं गवाही में 3 गोटा छिते छी अहाँ नहीं डेराउ। देखो भाईजी सहूलियत अहाँ के अही में है कि यहाँ हमरा बैग दऽ दिया ओहि में से चाहे तो अहाँ 1-8 लाख रुपया रख लिया और जैसे अगर नहीं है ना अहाँ सीधा तरीके से मानब तो फिर हार धार के हमरा पुलिस कंप्लेन करऽ पड़त फिर पुलिस आयत अहाँ के फिर जैसे ई चीज दिक्कत भऽ जायत। 25 लाख के बदला 50 लाख लग जेतू पूरा बेइज्जती भऽ जेतौ भैया पूरा गांव में पूरा गांव में अगर ले ले छह तो 1-2 लाख रुपया में से रख ल दऽ दे। अभी त एतबे आदमी जानै छै पता भेल एक कान से दू कान दू कान से तीन कान भऽ गेल। कन्या जे है ने कि पूरा गांव में। अच्छा ठीक छै जब अहाँ सब जानिए गेलियै सब कोइ ठीक छै हम दै छी अहाँके बैग लिअ पकड़ू। हाँ हाँ। हमरो बेइज्जती कऽ देलक मारो फंसा देलक अपने चोर कोतवाल से जाके। इहे बैग या इहे बैग है, इहे बैग है भाईजी। सब पैसा है ना भाईजी? गिन लिया। ठीक है बता दियो। हम अहाँके एको रुपया में से खर्चा नहीं केलिए, जे केने है या केने है। कनी मनी त हम बहुते खर्चा भ गेल ये। ठीक छै, नहीं कोनो बात छै, कनी मनी भ गेल कोनो दिक्कत नहीं। ठीक छै भाईजी, त अब त पैसा त मिल गेल ना, चलू। ठीक सब अपने चोर भ के दोसर के बदनाम करू। आ हमर दूध के पैसा रखने छी से दुनू प्राणी के कहै छी घर के द जाय, से त नीक नहीं है से कह दे। ठीक छै, जाओ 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 द दे भौजी। चल जे की की सपना सोचने छली हां, की भ गेलै? और जे कहियो के ना, हम आगे कहने छलियै ना कि अहाँ केकरो नहीं बताब, हम बुझे छलियै ते दुआरे अहाँ के नहीं बताबै छलियै। हमरा पता कि कह देते, हम त ओनाहिते न कहलियै हुनका पैसा। ओनाहिते कहलियै? पहिले अहाँ चलू घर में, ओकर बाद अहाँ के इलाज बढ़िया से चलू। जा कपड़ा आर सी दै छियै? कतऽ जेबै? हमर सुख तऽ अहाँके देखल नहीं गेल। हम सोचने छलू कि हमरा पास एते पैसा या कोनो सब कर्जा उर्जा सधा के कोनो काम धंधा बिजनेस करब, मगर अहाँ से तऽ कुछ नहीं देखे, कियाकि अहाँ तऽ छियै इन्नी के बात उन्नी करे में लगल रहै छियै। हम कथी एने के बाते नहीं कह देलियै, जे लिखल छलै से भेलै। हाँ, इहे तऽ लिखल छलै हन, इहे जिंदगी हमर लिखल है, बाहर रहू। तऽ अभी अहाँ कहाँ जाइ छियै? ककरा तऽ जाइ छियै? कतऽ जाइ छियै? काम पे जाइ छियै। काम पर जाइ छियै? अहाँके 25 दिना कहलू हन कि 10 को घर में जे आग लगाबै छियै, कहियो अहूँ के अपनो घर में आग लग जायत। लगल ना? भेल ना? की सब सपना देखने छलियै हन? सब सपना में पानी फिर गेलै। तऽ अहाँ कैला अभिये जाइ छी? अखने लोक जेनाइ जरूरी छै? नहीं तऽ हम घर में रहियै। तभी तऽ बौओ है ओहि घर में रखल, बौओ से तऽ मिल लेतियै। हम केकरो से नहीं मिलम तो अहाँ अब जे है चुगलखोरी जे करना बंद कर दो, बुझलियौ ना? आब रहू अहाँ नीक से फैल से, ठीक छै? हम तऽ जाइ छी बाहर, बड़ सपना देखने छलियै ई गहना लेब ऊ गहना लेब, आब लेत रहू। जा जे नसीब में लिखल है से है ना। तो हाँ, हमरा नसीब में तो लिखल है कि बाहर जाओ आ खटू मरू। सुनू ना, हम नहीं सुने वाला छी यार बात। तो सुनू, बौआ से तऽ मिल लियौ। ठीक है, हमरे गलती छलै, बेकार हम कहि देलियै। आइ हुनका कहलियै, उ ओकरा कहलकै, ओकरा कहलकै, ओहिसे बात गेलै फैल। नहीं कहने रहती रहे तो 25 लाख रुपया हमरा घर में तो रहते रहे। आइ कनिगो गलती के वजह से एते बड़का बात भ गेलै। की करू, किछु नहीं समझ में आवे। चलो गेलखिन।